एके गो पेशेंट में डॉक्टर साहब कते टाइम लगबे है उठो ले ई दवाई ल लीहे दुकानदार से आ ल के कंपाउंडर के देखा लीहे कंपाउंडर समझा देतो तोरा अच्छा ठीक तेनाहिते कहिए जो। प्रणाम प्रणाम डॉक्टर साहब प्रणाम। ओहि डॉक्टर साहब केहन केहन पेशेंट अबै यौ। अरे ओकर छोड़ ना, तोरा पैसा से काम हो ने। की करे, हमरा तऽ कथू समझ नहीं आबैया। चलि एलियै। अरे बाप रे बाप। ये ऊपर बैठ जाओ ना, दिक्कत होइया? की कहू, बड़ दिक्कत होइया हो दादा। अहाँके कहै छी जे चेक कराइ आउ। केना कऽ के चेक कराइ आउ? केना कर, जे ढोआ लगतै से लगबे करतै ने। आ परेशान छी अहाँ कते से नहि देखै छियै? ये ढोआ के बात न है। अरे बाप रे बाप, ढोआ के बात कथी, ढोआ तऽ केनो भऽ जेतै। एहन बीमारी भगवान दुश्मनों के नहीं दे। उहे तऽ कहै छी, जाओ डॉक्टर लग चेक करायब, की कहैया नहि कहैया से तऽ बुझि लेब ने। नहीं हो तो हमरा डॉक्टर लग बड़ लाज लगैया। तऽ हम चलू? अहाँ जाबी तऽ कथी लाज मरि जेती से। तऽ अहाँके नहि अब ये कहके हिम्मत, हमही कहबै ने सबटा बात। आब की करी, आब एना छोड़ि देबै तऽ आओर अथी जुआ जेतै ने। जुआ गेलियै, बड़ जुआ गेल है। आह, बैठल न होइयो बाबू। चलू ने, हम तऽ कहै छी डॉक्टर लग चलू। नहीं, हमरा बुते नहीं जाल होइत। चलू ने, हम लेके जाइ छी ने। डॉक्टर देखती तऽ की सोचतै? अहाँ कत्ता साल से परेशान छी, अही देश में तऽ ई हाल होब आ गाड़ी की भऽ जेतै से था है। ये यार नहीं बुझबै, ई बीमारी बैस नहीं देखै छै। बुझली, बैस नहीं देखी, समय पर नहीं जे जचेबै तो भीतर भीतर तऽ जुआए जतै। चलू हॉस्पिटल, हमने किछु जाने छी। हमरा बड़ लाज लगैया, ओना नहीं करू, हमरा बुते नहीं हो जा। तऽ लाज से आदमी मर जाए? आय, लाज के चलते मर जाए, जान गमाबऽ चाहै छी? नहीं, छोड़ दियो हमरा, छोड़ दियो बहन। चलू, छोड़ बात दियौ। बुझू ना। नहीं, हम बुझै छी, चलू उठू। बाबू बाबू, कैला जिद करै छी? अहाँ पर ई घर द्वार चलै है आ यहाँ के किछो भऽ जेतै तऽ ई घर बचतै? आय, ये बच्चे नहीं बच्चे, हमरा बड़ लाज लगैया, केना मुँह देखबी डॉक्टर साहब देखियो के? लाज के कारण से अहाँके जान जा जायत, आय चलि जायत, आय तो जान गवार की लाश धोइब। अब जे होते से देखल जाती, लेकिन हमरा बुते बड़ लाज डॉक्टर नहीं, साहब चलू। के जाय में लाज लगैया। नहीं नहीं, चल उठू। नहीं, जिद कर। उठू नहीं, हाँ बात करे हम बुझै छियै। ई, उठू। ये रुकू तऽ। हे भगवान, चलू ना, रास्ते पर अथी करे गाड़ी हम रहै छी। पानी धरू ना ये। चलू। सुन ना, आबै छी। नहीं, चलू ना। रुकू ना, बात बुझू ना, आबै छी। ए भगवान, एहन बयस में केहन दुख दे देला। सब बीमारी के बारे में सब ला लोग चर्चा करी छै आ हमरा केहन दुख दे देला जे हम केकरो कहू न सकै छियै के दादा। ओ बाबू, हे भगवान, ठीक से भऽ जेतौ तऽ घंटा के भार चढ़ाबो। ये अब एते परेशानी हम नहीं देख सकै छी, चलू हॉस्पिटल में, उठू तऽ। ये कहली ना हम आके कते बेरी कहू, हमरा बड़ लाज लगैया। लाज लगे, लेकिन आब हम एते परेशानी नहीं उठा सकै छी। चलू, उठू उठू तऽ, धीरे धीरे। चलू न आब, अहाँ कहै छी तऽ। ये न रहला से नहीं होते। चलू। जा तक ले इलाज नहीं करबे ता तक ले ठीक कोनो होते हैं। चलू, चप्पल करू नीक से, चलल हेत ना नीक से? चल जबी, बैठते उठते। हौ शिव, की कहिया हौ, ओहि दिन तते पेशेंट चलि एलै हमरा लग से तऽ हमरा दबाइ लिखैत लिखैत हाथ बुझायल जेना दुखा गेल। हम घर जे गेली ने तऽ हम हाथ एनाहिते केने गेली तऽ हमरा कनिया पुछलक जे हाथ एना किया केने छी। हम कहलियै की कहू, तते पेशेंट चलि एलै ने से आइ तऽ दबाइ लिखैत लिखैत हमरा हाथ दुखा गेल। कहलक लाउ तऽ देखू, हाथ पकड़ि कऽ एहि हाथमे की केलक से चुम्मा लऽ लेलक। हमरा तऽ ठीक भऽ गेल, हमरा बुझायल जे साक्षात ई तऽ हमर लक्ष्मी है। डॉक्टर साहब, अहूँ से बड़का डॉक्टर तऽ अहाँके तऽ कनिया है यौ। हाँ हौ, और दोसर दिन हाँ जे काम धंधा कऽ कऽ गेली ने हाँ तऽ माथा दुखाइत रहे। अच्छा। हाँ, बड़ा टेंशन में रही। हाँ जे माथा दुखाए लागल, पेशेंट सब बेसी चलि आयल। गेली घर पर, देखलक मन हुआल तऽ पुछलक जे की होइया। हम कहलियो हमरा कनि आइ माथा दुखाइया। हाँ ओ की केलक तऽ माथामे चुम्मा लऽ लेलक। हमरा तऽ कहै छी तुरन्त ठीक भऽ गेल, मिनटो नहि लागल। अरे बाप रे बाप, तब तऽ अहाँके घरवाली देवी है यौ, साक्षात देवी। यौ नमस्कार यौ डॉक्टर साहेब, नमस्कार। आ बैठू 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 ये, बैठू बैठू बैठू। यौ डॉक्टर साहेब, यौ अहाँके बात हम बड़ी देर से सुनैत रहलियै, मुदा हिम्मत नहीं भेल कि अपने के बीच में हम रोकू। की कहू डॉक्टर साहेब, अरे बाप रे बाप। नीक से बैठू ना, नीक से। की की दिक्कत है अहाँके? वएह कहै छी की कहू, कत्ता साल से परेशान छी यो पूरे। की कहू, कत्ता कत्ता नहीं गेली, कोन कोन दवाई नहीं कैली, झामी ओझा सबसे देखबा दे। धामी से नहीं देखैली कि ओझा से नहीं देखैली, जड़ी बूटी खाइत खाइत तौर कि गइल। जड़ी नहीं खैली कि बूटी नहीं खैली कि हेमोपैथी के दवाई नहीं खैली कि कथी नहीं खैली से पूछू नहीं, सब चीज क के थाकि गेली, मुदा ई बीमारी ठीक नहीं भेल। इहे नहीं डॉक्टर साहब, एकरा एते न लाज लगी है से ककरो ओहि दुआरे चेक नहीं कराबे। बड़ लाज लगैया की कहू। यौ से तऽ बुझली, अहाँके होइया की? कहियो न कते ल जाइ छी ओजा। ये की कहू यौ डॉक्टर साहब, बड़ लाज लगैया। यौ तऽ अहाँ बजबै नहि तऽ हम केना बुझबै, अहाँके इलाज हम केना करब? उहे तऽ एकरा घरिये से कहै छै, जा तक ला डॉक्टर के कहबै नहीं समस्या ता तक ला समस्या के हल हेतै कि बाते नहीं बुझै है। जा तक हमरा नहीं अहाँ बतेबै बीमारी की अहाँके होइया नहीं होइया तऽ हम अहाँके की इलाज करब? यौ डॉक्टर साहब, यौ दिल पर पत्थर धऽ के बोलै छी। आइए बीमारियों कह के लागी दिल पर पत्थर राखे पड़ी है। ये की कहू, लाज के बात है के नहीं बीमारी के नाम कहिए, पीड़ा तो हम ही भोगै छी नहीं तऽ अपने करनी से भोगै छी ना, कई साल से हो कि हम कहै छी जे एक चोटी नीक डॉक्टर से चेक करा लू, तऽ अहाँ तऽ अपने जुत में चली। पता नहीं बल डॉक्टर साहब, हमर माय बाबू कथी के लागी रहे, मान देने नहीं मान देने रहे, बुझाइए नहीं चढ़ल कहीं तही पे बुझाइए ई भयंकर बीमारी भऽ गेल। यौ कोन एहन बीमारी छै जे अहाँ बाजि नहि सकै छी? बीमारी के नाम नहि कहबै तऽ हम इलाज केना करबै? यौ डॉक्टर साहेब कहिए, यौ डॉक्टर साहेब, यौ अहाँके बात हम तखन से खाड़ भऽ के सुनैत रहलियै। अहाँके कनिया हमरा बुझाइए अहूँ से बड़े बड़का डॉक्टर साहब है। कहली हम कत्ता साल से परेशान छी आ सुनै छी कि अहाँके कनिया के आदमी छू दे है तऽ ठीक भऽ जाए। अपने ही कहने छली अभी इनका के छथिन? कंपाउंडर छै। ओ नमस्कार हजूर। नमस्कार। की कहू डॉक्टर साहेब, कत्ता साल से परेशान छी। हमरा बुझाइया जे अइया हमरा बीमारी ठीक भऽ जाए। कत्ता साल से हम परेशान छी, रने बने बौआइली। कहियो कनिका अपना कनिया के जे हमरा ई बाबा सिर में चुमा ला ले। रौ सरबा। यो डॉक्टर साहब ठीक है तो कहियो कनी हमरा घर वाला के लिया दियो चुम्मा। भाग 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 ससुरा, नहीं तो भाग यहाँ से। यो डॉक्टर साहब, यो यो डॉक्टर साहब, ई तो डॉक्टर भाई